आइ के दाइ बजार खसुआ टटीबा के यहाँ पर लाइट रहै छल त राति दिन सुतल रहै छलै के कनिको सन नहि बुझै छलै जे गर्मी के टाइम छै आ गर्मी के दिन छै। आ जहिया से ट्रांसफर उड़ि गेलै तहिया से एते गर्मी लगै छै, एते गर्मी लगै छै जे घर से बाहर आ बाहर से घर कहिया ई ठीक करतै नहि करतै। ताहिके दुआरे हम से जाइ छी अपन नैहरा। हमरा नैहरामे एहन लाइन देने छै जे कहियो नहि उड़ै छै ट्रांसफार्मर आ कहियो नहि लाइन कटै छै। ताहि दुआरे जाइ छी कल ओतहि पर रहबै जब तक यहाँ नहि जोड़ेतै तार उर ट्रांसफार्मर तब तक नहि एबै हम। हुआँ से जाइ छी नैहरामे हम नीक जकाँ सुतबै। दुनू घरमे लाइन लागल छै, बॉल बरत रहै छै, पंखा लागल छै, हमरा कोन कमी नैहरा। बच्चा खसै कोरे फूटै ई मिस्त्रियो सब नहि ठीक करबै छै जल्दी जल्दी जे हँ एते गर्मी के दिन छै लोक मरतै की जीतै आँय से नहि करै छै। ओकरा सबके नहि गर्मी लागत हेतै जखन हमरा सबके एते लगै छै आ तैयो अनठिए नहि छै। जाइ छी हम नैहरेमे रहबा। बाप रे बाप, बाप रे बाप, खेत के आरी छाँटैत छाँटैत बुझियौ हालत खराब भऽ गेल। आ गर्मी से तऽ बुझियौ आर जेना बुझाय पसीना जेना बुझाय शरीर से बुझियौ पूरा पानी निकलि गेल। चलू आराम से पंखा में सुतब बुझलियै। हाँ। अपने सब पसीना सूखि जायत आ मोनो स्थिर भऽ जायत। सही बात कहै छी। रौदा में भरि दिन हालत काज खराब। करैत रहै छियै। हमरा अपने अंगना में बैठल रही तऽ अहीं पर टेंशन रहै हमरा जे अहाँ रौदा में केना आबी केना आबी, तें गेली बजबै लए अहाँके। अच्छा चलू ने कनि 5-10 मिनट जे कनि पंखा पर ठंडा लेब तकर बाद पैर हाथ धो मुँह कान धो तब खाना पीना खायब। हाँ चल चल आउ अंदर आउ। आ। आउ ई देखियौ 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 ई बुढ़वा के, ई बुढ़वा के देखियौ तऽ ननिया माई इनको लाज शरम होइ है कि बेटा पुतौह के बिछौना पर आके देखियौ टांग पसार के केना पूरा टांग उघारि के सुतल है पंखा पर। हैं कते दीदगर छै बाप रे बाबू। बाप, देखियौ देखै छियै खराटा देखै छियै मारि देखै रहल छियै। छै। हाँ बाबू बाप ए थारे ए शर्मा रे की कहै छै? कनिको तो लाज शरम नहि होया कोनो गतमे। हँ पुतौह के बिछौना पर आके सासु सुतली। हाँ हैं बुझा त गर्मी में कतऽ जाउ हम? गर्मी में कतऽ जाउ? गाछी बिछी नहि जा दूरा बथाना पर नहि जा होई। हाँ अरे बथाना पर त हम सुतबे कहै छी का दूरा पर। बथाना ना पुतौह के बिछौना पर सुतना जरूरी रहै छनि हिनका। लेकिन पंखा दुआरे मन चले सुते लए का। त पंखा लगेन छै अपना लए कि तोरा लए लगेन छै पंखा? बुझा ए सब दिन कोनो पानि सुते छै का, एक दिन हमरा त सुते दे कम से कम। बाबूजी हिनकरा सोचबा के चाही ना जे पुतौह के बिछौना छियनि, बेटा के नहि छै जा के सुति रहलखिन ए हन। पुतौह के बिछौना पर सुत लिखाल है, लिखाल है, लिखाल है। लाज ना होइ छनि हिनकरा? बेटी पुतौह के बिछौना पर ससुर जाइ छै आ बेटी पुतौह के बिछौना पर अहीं सबके राज है, हमर राज अथी में चलि गेलै का? जाथिन हिनकर छप्पर राज पर। दलान पर छनि जाथिन। जब बाहर में तोरा हम बिछौना कऽ दै छै हाँ। चौकी लगा दै छै तऽ वहाँ तो किया नहि सुतै छौ? दलान पर हवा आइ आबै दुनू छै। प्राणी बारे में सुतबा। आइ हमरा सुते दे। देखै छियै देखै छियै देखै छियै। आँ। आउ बुढ़बा कहि उठ उठ रे हमरा हवा लगबै ने रे। देखी देखी बाप रे छी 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 ओनाहिते आर देखाइ है। बाप रे अरे बाप बाप रे बाप रे बाप रे। हैं झापन हो ओनाहिते देखाइ है सब कुछ। रे घुमैस जाइ है का कोसा हमार आ कोसा घुमैस जाइ है का तब बेटा पुतौह के देखब। हां कनिको लाज शरम नहि होय तोरा? बुझा घुमै जा तऽ जा रौदा में ठाढ़ भऽ जा टांग उठा के चटाइ तऽ अथी सुखबे कते हम भिंड भऽ के सुतल छली आ से हमरा जे जगा देलक। निकल बाहर जा रे छी। बाप रे बाप रे माथा खराब करे कनिको लाज शरम लाज शरम उठा के पी गेलै। बाहर सुत तू ही सुत, तोरा राज पाठव का सुताइ तऽ तोरा राज पाठ। जब हिनकरा बिछौना मिलल रहै छनि सब चीज मिलल रहै छनि तैयो घर में घुसि जाइ छथिन। एक नंबर के मोगिया मोगी चुतिया भऽ गेल हन। खाली बेटी पुतौह के बिछौना पर जाके के बात के तू मोगी चुतिया कहबी? कथी कहब? हैं हैं पंखा दुआरे हम घर में जाके सुतली। हां पंखा दुआरे घर में एतऽ नहि सुति सकै छथिन, हवा आबै छै। आ तने आ त पंखा लागल है का? पंखा नहि लागल छै, हवा आबै छै गाछ वृक्ष के आ हवा। गाछी में मचन्ना लागल है ओतऽ तऽ जा सके है ना। हाँ। बाप रे बाप चल सुति रह चुपचाप। हाथ हमरा लगा थाकल छै दुनू प्राणी तब अथी करे। ओ झाक ओ झाक आइ आ त केना नींद होतै का, केना नींद होतै? जाइ छी का बड़की लग, बड़की के घर में एकर घर में पंखा लागल है का? बड़की घर में पंखा लागल। हाँ गे देखो बाबूजी ई कोन किरदानी एता एलखिन गजर खसे टाटीबा मुड़ी मचरा ससुर के जा हां की भेल करिया की भेल एखन लाज लाज होइ छै। अरे पंखा दुआरे सुतल है पंखा गोरे त पंखा जे छै से बेटी पुतौ रहै छै काकी एलखिन हिनका तो ओसार पर है लाज शरम जगे मे गे लोक देखते राखन त की कहते रा केहन लालमुनिया छै आइ ससुर के साथ की कहतै। अब जाय के गेली हन त कनी पीठी के ससार तू पीठी के ससार तू पीठी त एहन के ससारे छै जा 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 भाग तुम की रहते ने भाग भाग के पूरा के करे एकदम पूरा के करे एकदम बढ़िया लाजे शरम ने एना किया होरिया ठने छिया भगला की बोझा बोझा आय बाप रे बाप हमरा त सुतना यही ला अपना घर वाला के कहै छले जे जब दिल्ली जाय छी त ल के चलू छी छोरा बाप भ गेल हना। हाय दोसरा घर में जाके हम सुतू आय अच्छा हमर पुतौ के घर आ हम दोसरा घर में जाके सुतू भागला के भागला बाहर निकल बाहर निकल जा जा हां एको त ला शरम ने होइ छै जखन त छोटकी नै छै घर में हां जाय के जा ई केहन हमरा अथी होइ छै ये छोटकी ये छोटकी की भेल ये भौजी बौआ यो आइ छी एतै यो हमरा सुते न दै छी की भेल की कहूं बौआ कथी ला हल्ला गुल्ला करै छी। आइयो बौआ अहाँ के भैया नहीं छथिन देखियो हम काफी नींद में रहिया तब अहाँ के बाबू जा करी बुढ़वा हमरा टांग चढ़ा के सुति रहल रे। बाप रे बाप एक त हमरा बिछौना पर जाके चले सुता टांग पसार के आ फिर देखियो यहां से भागले त अहां के घर में ढुक गेल गेल कता बुढ़वा गेल कता बुढ़वा जा जा गेल कता फजते त रही अखनी यो कहां देखो देखो कता गेल फिर बुझा हमरा घर में ढुक गेल की अपना घर में घुस गेलियो ई कोन ससुर के गेल कता गेल कता बुढ़वा गेल कता गेलिए कता गेलै की गोजर खसै छै अइला बात कहबै त कहबै कि जे हमरा बात के कहै छै। हाय त ई दीदी सरिया के नै सुतै छथिन। हाय सरिया बाप रे बाप ई देखियो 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 हाय चौकी तल में ससुर के किरदानी होय देखियो देखियो ला शरम छै जकरा पुतौ रहते निकला देथिन के बाप रे साफ पतित नीक भऽ गेल देखि त देखियो ई गर्मी के समय चौकी तल में घुसला हो हैं रे लाज शरम कथी ला उठा के पी गेलखिन एको राति शरम छैन कि नै हमरा जे छै की भेलै हमरा तोरा घर में किया घुस गेल हत रे पंखा दुआरे गेल छलियै त सुतेला तू गेल हकरा किया भरि पजा के धले टांग त ओंघाल ओंघाल बुझलियै हमरा भरि पजा के लका टांग एना के चढ़ा देने रहे। बाप रे बाप हे हे कनिया ससुर छी अहाँ के ससुर छी ससुर रे पति त ससुर रहै है हैं निर्वासन में टांग न पड़ जाए के पर देखी बाबूजी हिनकर बहु नै कोइ छन एठाना पुतौ छन जते हम जरूरी की छन हिनकर पुतौ के घर में सुतै के त यहाँ सब रहू श्याम घर में आ हम बौआल छिछियाल फिरी मरबो नै कहै छै मरबो नै कहै छै त गाछी वृक्षी में जाके मचाना पर सुतै छै दूरा दलान पर चौकी पर जाके ओंघाल रहै छै केनहु हां केउ जेतै एकदम से टांग पसार दलान पर पंखा लागल है पंखा लागल दलान गाछी में मचाना है मचाना पर चल जा गाछी में हवा बहै बौआ ओन्ना का केबार में ओहन का किल्ली अथी रहै छै हम कहिए कि जे के ई किल्ली तोड़ि दै छै बराबर हमरा बुझा अंगना घर में नहीं रहै छलै तखन का अहाँ के बाबूए जे किल्ली हमरा घर के तोड़ि अरे एकरे काम होइ छै तोहर वाला एक नंबर के छी छोरा बुढ़वा भ गेलै हिनका। अच्छा जा जा सुत कर आराम कर है सुनना वाला जा दो एता सुता चौकी पर यहां से अगर हिल ला त डंटा देख ल टांग हाथ तोरा तोड़ के हम बैठा देबा जे कह देलियै हम कोनो कोट हो त ला ना चैन से घर के न लगा गमछा जा जा चुगनिया दाई मोटा मोटा गोर लागै छियै निके रह निके रह गोर लागै छै भौजी खुशी रह खुशी रह केना केना एली दाई एगो भौजी छी कोई बात नहीं के कथी के नौता दिए ले एली हन हाय हां नौता एलियै। कथी ले कथी ले देखा का एता। हां पंखा चले है। हां पंखा चले है मतलब बाप रे भैया बड गर्मी लागै छै हमरा त। या गर्मी त सौंसे पड़ै है, पानी नै होय, अकाल पड़ल है। देखै छी कल सुख गेलै, नाला नल कथी का खत्ता खोती पोखरा पोखरी सब सुख गेलै, सब सुख गेलै। आ के रौदा छै, रास्ता में एलियै हन त अहाँ के गर्मी नै लगतै? नहीं भौजी हमरा घरो पर बड गर्मी लागै छै। त लागै छै त अहाँ के कथी ले एलियै? देखा दुनू घर पंखा चलै छै। ये ओतऽ ने पंखा चलै हौ। गर्मी में जरूरी छलै ना, अखन आ जे छै से फेर ठंडी महीना आइत रहतै तू अखन के एलियै गर्मी महीना में। हमरा गांव में ना से बिजली के लाइन जे छै से कटि गेल छै, ट्रांसफार्मर उड़ गेल छै, ताहि के दुआरे गर्मी के दुआरे हम सोचलियै हमरा नैहर में जे हमरा भैया के पंखा दू दू गो घर में लागल छै, वएह दुआरे हम एलियै। तोरा गांव के लाइन कटि गेल छौ, ट्रांसफार्मर उड़ गेल छौ, ताहि कारण तू एलहन यहाँ पर जे पंखा पर सुतल रह। घर दुइये टा छै, दूटा पंखा लागल, एगो में बड़की रहै छै, एगो में हम दुनू प्राणी छै, त कना सुतबी तू? देखै छै त गर्मी से पसीना चुबै है। की दिक्कत छै दीदी? असगरे सुतै छथिन गरम। उएह काम कहै ला चाहै छै भैया, तू भौजी एगो घर में सुत, आ हम बड़की भौजी जरे सुत रहबै। हये त गर्मी महीना त पंखा ला मार होय बुढ़वा देखै छै कछोरिया काटै है, कखनो हमरा बिछौना पर जाय, कखनो बड़की भौजी के बिछौना पर जाय है। आ तू चल जा, अब गरम बीच में चल जा गर्मी के समय में। तू बोर सुत छा, तू एत पर नहीं सुत सकबा। आ कनिया मने लग घुस के जा सुत। हमरा बिना पंखा के नींद नहीं होय है। दरवाजा पर चल जा, हवा लगता दूरा। देखे त तुरंते कते भीज गेलै, कते देखे त पसीना कते चुल, देखे त गर्मी से पूरा भीज गेलै। तोरा पसीना छूटलो, हमरा कथि छूटै है? आय हमरा कथि छूटै है? बूढ़ पर छ तू 50 सौ के छ, लेकिन हम सब सुकुमार छी। त बूढ़ के हड्डी भेलै त पसीना पचा लथिन, हम सब पचबै वाली छियै। चल चल दाई बुरा नहीं मानी है, हम दोनों प्राणी अपने पंखा पर रहै छी, दिक्कत नहीं मानी है। आ जे छै ने से बाबू से गप सप आर करू, हम जाइ छी का आधा नींद में हमरा जगा देलक। हां त भौजी अहाँ लगन हम सुत रह, बाबू हिया सुत त अहाँ कथि गप करबै? एते गर्मी में एलियै ह देखियौ त एते सफर से जरूरी छला त जो ने भौजाई लग सुत रहिया। तू सुत रह, सुत रह भौजाई लग। ठीक है। हे भगवान बुझक ये भगली बेटी हम ओकरा चल गर्मी अपना ससुरा छोड़ का आई पंखा के चलते। आ त पंखा के लेल दिन रात लड़ाई भ रहले हन जे हम सुतब त हम सुतब, और बीच में एलन ई खिचमा खिच करे ला हमर छोटकी बेटी बुझियो। आई हमरा अपने गर्मी से नींद नहीं होया का बुझ। भौजी भौजी ये ना केला पा दे छै अहाँ? बाप रे घिने नै है धोके। बाजार खसे कोरी फुटौनी कहीं के। बाप रे, अरे बाप रे बाप, अरे बाप रे हमरा कोन पाप लागल जे हम ससुराल से हियां चलि एली। अरे बाप रे कोरी फुटा सब ट्रांसफार्मर के उड़ा देलक सरकार, बेटी चोदना सब केहन हो गेलै। हट हट, एना नहि हम एकरा लग सुताब, एकरा लग सुताब त हम मरि जायब, दम फूले लागत हमरा। ऐसा नहीं करै छी, हम जाइ छी बाबू लग, बाबू लग जाइ छी वहाँ पर देखै लए। तऽ सुति रहल हमे पर जगह देखबै तऽ नीक होतै तऽ। बाप रे कोरी फुटौनी बाजार खसौनी कहीं के। बाप रे आदमी जता नहि सुतै है। जा बाबू कतऽ चलि गेलै? यहाँ पर तऽ बाबू हेबे नहि है। जा इहो बुढ़वा बुझाइ नाटके कऽ रहल छै, उठि के कतऽ चलि गेलै? देख देख देखियै केना फोकिया छै। हँ भैया भैया एते काहे फोकिएले हन? हँ भैया भैया क्या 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 बस हम छियै एना कहीं लोक के हो गेलै? जा जा इतना कह के चल के जे हमरा लगले जोर ढुक गेलै घर में। की बोलो दाई? एनिया एनिया ये गर्मी लगे है त तोरा पता के दुनू प्राणी सुतल छी, हनहनाल घर में ढुक जाइ छी, कनिको लाज शरम तोरा सबके नहीं होय होगा? लाज शरम हम बच्चा से हल्ला कर काज छै, तू सुनबे न पछा त नहीं बचा। ओ घर में गेलै सुत भौजी एते पादे करके भौजी एते पादे जे हम ओतऽ से उठ के भगली। पाद छै त की करबै से कहू? आ पाद पेट में छै त निकलबे नै करतै। दम फुला फुला के मरि जायब। ई एकटा पंखा बहबा के है कना, ई पंखा ला सब मार करे बुढ़वा के छुटिया काटे। जब बुझै छी गर्मी के समय त लोक अपने घर द्वार रहे ना, कोन जोर छले त आबे के। हां हमरा गांव में ट्रांसफार्मर नहीं होती करे है ना, लाइन में कटी करे त हम हां त वोटर लगा ले ना, त पैसा दा ना। हाथ वाला बेना ल ले, हाथ वाला बेना ल के डोलबे त रहे होके त रहे। ये लोग कहू ना परेशान करेला हमरा, लोग अपने कछुरिया काटे। है काय कटे है तराम तराम मचल है पानी कर हमरा के सुत देना तू चल त दुनु प्राणी रहबे सुतल ते तापर सुतल निकल जो जो उधरे बारे चौक जा बाबू वाला चौकी पर सुत रहम जा कनको लाज शरम नहीं होई है हन हना के ढुक जाय जा बुझे के भाई भौजाई सुतल पागल अहाँ के बाप यो तेने पागल अहाँ के बहिन यो दूर हम की जान ओकरे वंश नहीं ओकरे जन्मल है एक रात लाज ले आदमी के करे छै डिस्टर्ब करते आब हमरा चिंता फिकिर खत्म भ गेल। आ पंखा खरीद के ल ले 1100 रुपया में आ बढ़िया जका लगा क आ तब जे सुतब। हां बाप रे दाई पंखा ले हां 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 खरीद के ले की कहै छै का गैया पंखा खातिर जे है ओइ घर में पुतवा नहीं सुत देलक न ओइ घर में पुतवा सुत देलक तै दुआरे बुढ़ा पीछे उठा क हां 1100 में पंखा ले लिहन का 1100 में। त बाबू एना कर ना ओ घर में भैया नहीं सुते दे ओ घर में भौजी खाली पढ़बे करे। हां त तै दुआरे हम उठ के देख छाई बोल ये बेना रहत ल तई फूट लग देख छाव त बुझल ही कि गर्मी के मौसम है त किया तू त पड़ेल ही तू अपन सैं घर में रहिता ओ त मर जता बेटी त बड़ निक लगता बात त करई है का तू बाप छ कि कथि छ कसाई हो गेला। पहले हमरा जे है पंखा देवता के पूजा करे दे तकर बाद एकरा पूजा बाद में कहिया बाबू अभी लगा बना सुता ना पहले अब कले बाबू हम वहां चौक पर सुत रहब। हाथ जो हाथ जो पंखा देवता के पहले पूजा करे दे हमरा। जय हो पंखा देवता दई छी अहाँ के नाउता जय हो पंखा देवता दई छी अहाँ के नेउता अरे सट सट हवा दीहा आ खिंचबै हमहूँ खरटा जय हो पंखा देवता जय हो जय हो जय हो। बुढ़वा त पंखा खरीद के ल ले ई त बहुते हवा दै छै एना करै छी जे कोनो बुद्धि लगा क हम पंखा जी से मांगि लै छी केना। बाबूजी के छी? हम बड़की पुतहु छियनि। त बड़की पुतहु है त आब हमरा कौन कौन जरूरी हमरा से आब कहलियनि कि माता पिता छथिन आ त पुतहु के कहलियनि कि घर में पंखा के हवा बड्ड कम भऽ गेलै से सौंसे देखै छथिन अगबे फुंसी फोड़ा निकलि गेलनि अगबे घमौ त हम की करू के आय हम की करू अहाँ के आय जाओ पंखा सुतू का सुतू का पंखा। कहलियनि कि बहुते बढ़िया छै ई पंखा के ने हमरा दऽ देथिन। ए कहले कि तू सेहा पे आय हम 1100 रुपया दऽ के तब खरीद लेलियै का बुढ़ा पेंशन उठा के। बाबूजी त वृद्धे पेंशन उठा के लेलखिन आ जे रंग के खाय के मोन हेतनि जे चीज लैके हम अहाँके हिनका जे छै से कहबनि बेटा के ओतऽ से दाल मोट आर चनाचूर चॉकलेट आर सब भेज देतै। हमरा नहीं चाहिए हमरा नहीं चाहिए। चुपचाप अहाँ जाओ वएह पंखा में सुतब ना हम बाबू जरे यहाँ पर सुतब हवा ये दाल अहाँ हमरे लग सुत रहब अहाँ त हमर सहोदर नहीं सुतै छी अहाँ जे त हम सुतले त अहाँ घिना के रख देली पास भाग जाइ छै छोटका के उठा के कहै ले जेना छै पंखा के एकाएक हवा कम भ गेलै गर्मी से दुनु प्राणी एकदम बेताह भल बच्ची सौंसे हमर छी। गेल। हां जा नहीं का पंखा आइयो बाबू तू नहीं का पंखा के ललके हो बाबू किया रे किया रे नहीं का पंखा के ललके ई हमे पैसा देलियन बाबूजी के मंगलिए हन। हां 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 पंखा छोड़ू पंखा लसर फुसर नहीं करो पंखा दल के अरे पाई के ललके बाबू पंखा पंखा बाबू खरीद के ले ए हम 1100 रुपया दऽ के तब खरीद लेलियै तब बिना बिना उठा के तू लेला। हां हां त कहबो ने केलहा तू पंखा खरीद लेलहा। ए बाप रे तू लबै छ खरीद ले कहै छ हमरा कहै छ। बहुत बहुत धन्यवाद बाबू हमरा बुझा हम दुनू प्राणी के पुकार सुनना गर्मी से सोते छ पसीना से एकदम देह भीज गेल। ल चल खोल ए तो पंखा घर से की भेलो वो हवा काम भगल ओकर बेटी पूजा डाउन भेल खोल हां ले ले खोल सुनो जा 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 ए सुनो ना ए सर रुका ना बाबू पंखा खोला तो घर में लगेबै का हम हर किस पंखा दऽ सकै बाबूजी हम खून हर परवाह नहीं दिन तोरा हमरा लग रह दिया। अरे दू दिन के हम आइयो भर रहा दियो कंडेंसर चेंज करबे बेटी के त होए ना गर्मी से हम परेशान पंखा नहीं देबो हम पंखा बाबूजी मार भई तो दुआरे खून पकड़ा देबो यदि पंखा नहीं देबो। बाबूजी हम अहाँ के सोहदर पुतहु छी बड़की पुतहु अखनी पुतहु छी आ तखनी बरनी से झाड़ी चली अहाँ से बात सही के चक्कर हम ने ना मार लिया तू मार ले तू बेले घर हम नहीं किछ कहलियन हमरा नहीं नहीं हमरा नहीं उतर चाहिए गर्मी से बेहाल छी देखै छथिन बाबू नहीं मान भी तो नहीं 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 हमरा दऽ देथिन हमरा दऽ देथिन बाबू नहीं अरे छोड़ू अहाँ बाबू जी बाबूजी हम ना हिनका अहाँ के देबै ना ओकरा देबै हम ना बाबू हम बेटिया के दऽ देबै लाबा दाइ देखी तू ले जो ना पंखा रहतै हे दाइ अहाँ के से त अगबे रंग के सब रंग के पंखा लगल अहाँ की लगे पंखा ले पंखा ले ता एक लगन 80 नंबर सी नंबर के गुंडी है उ दोगली कुड़िया के बुढ़वा के देखले टुसकिया के पंखा खेलवा लेके बेटा बेटा पुतौ गर्मी से मारते अखन एकरा देखियो ये धोतिया ले ले पंखा ये धोतिया पंखा हां ई धोतिया घर में आग लग जाबे ई धोतिया हां जूती लगाउ ना देखो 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 जी जी लगाउ जी जी ई भुटिया इहे दुआरे आयल छले पंखे ले देखलिए लके भाग गेले ना सबटा चाल ते अहाँ के कहूं बौआ जे 2 महीना अब लड़ैत रह दुनू मिल क अब खाइत रही है अब खाइत रही है खाइत रही है पेट में कचरी भरल तक खाना भरल ई बुढ़ा सब चीज वाला का बेटी के बात बुझियो आइ हमर खेनाइ तू बंद कर देबही हां सब बंद कर देबही के पैसा नहीं रखे दै छले कहै छले हमरा काम है हम कुछ खा लेलौ हमरा के खर्चा पानी आ तोरे तोरे बेटी से बात क क देखली अपना कह काट कर रहले ए घर ए घर घुसलै आ लेकिन पंखा नहीं केलक जे की बेटी एलै कि टुसकियन का बेटी के पंखा किन क आइन का बेटी के सैठ हां जाय छी रे धैरा होता हम किया रखबै हम बदले बेटी के कथि ला खरीद के कथि ला खरीद के हमरा बिछौना पर जाई देखलो कि मुंह में का झाड़ू कोच के देख मार जे सही बात कह की कहयो त झाड़ू से मार आ हमरा लगन जखनी जैते ने यहा कराही लक मुंह में साइड देबे ढिपले देबे छोकले रह जेते हम ने देबे कह के खाइ ला अब अहाँ दुनू प्राणी दियो कहै हिस्सा बराबर के सब सब बुढ़बा गानु झागन उठा के गर्मी से परेशान छै त की भ गेलै चल उहे पर एडजस्ट कर ले छै लेकिन एकरा हम कोनो चीज देबै नै हां हां जो न रहिया तू सब पेट में पानि जो रहिया काय कटत रह गर्मी से मरत रह हम सब नहीं आबे बहुल की मारे चल एक चुरू पानि ले तरफ करे जेबे से त हमरा हाथे आब शौख लग रहे त मोरा चाहे जी एहन सासु हां हां जा से अहाँ के अपन अपन है ना से लगा रहू चला बुढ़बा कस काटते का देखले दर्शक बंधु अपने सब शौख में सोहारिया केला के तरकारी भ गए आई बेदा पे से उठा के पंखा खाई के लेली के गर्मी में जब पंखा में सुत आ से देखियो उ हल्ला कहे लगले पुतौआ उ हल्ला कहे लगले ताहि दुआरे बेटी के उठा के दऽ देलियै आ एहन होइके चाही एना नहीं होइके चाही बूढ़ वृद्धा घर में रहे ओकरा गर्मी से जे तकलीफ होय दिक्कत होय तऽ ओकरा पंखा लगा दिएके चाही आ ई नहि कि ओकरा से छीन लिएके चाही ताहि दुआरे कहै छै काज हमर पुतहु केलक हन ओहन काज अपनेसँ नहि करब जे गरीब आदमीके बूढ़ पुरानके दुःख देबै।